नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी, जय विद्यापति। अपने समस्त मिथिलावासीके गोर लागै छी। आइ केहन लुकमे छी देखै छियै। और आइ अपने समस्त मिथिलावासीके गोर लागै छी। और आइ बहुत सुहाना मौसम छै और हमसब अखन निकलि रहल छी बाजारके लेल। और चाहब कि बाजारमे पाइ हेतै तऽ सब्जी तऽ लेबे करबै, आ पाइ नहि हेतै तऽ सब्जी केना लेबै। तऽ आइ चलै छी बाजार। आओर अपने सबके जनैत हेबै कि वीडियो बाजारके नहि लऽ पायब, तऽ अहाँ सब मिथिलामे बनल रहू आओर मिथिलामे आगाँसँ आगाँ जे गाँव घर छै ओहिके वीडियो तऽ हम अहाँ सबके डालिते रहब। आओर आइसँ अपने समस्त मिथिलावासीके गोर लागै छी। आओर अपने सब डरबै कियो रे? हँ, हमरासँ अहाँ सब डरबै नहि डरबै तऽ मिथिलाञ्चल आगाँ छै आओर आगाँसँ आगाँ वीडियो अयबे करत। आओर चलै छी मिथिला मिथिलावासी। आओर आगाँ निवेदन कि अपने सब जनैत हेबै कि आइ एहन एहन लुकमे अहाँ सब चाहैत हेबै कि मिथिलाञ्चल आगाँसँ आगाँ बढ़ै आओर मिथिलामे विकास होइ। मिथिला बदलि गेलै, पूरा देश बदलि गेलै, पूरा संसार बदलि गेलै। आओर अपने सब सपोर्ट करू। आओर खाली अहाँ लोक नीक वीडियो रहतै तकरा आगाँ नहि बढ़ेबै, जे खराब वीडियो रहतै तकरा सबके आगाँ बढ़ाबऽसँ बढ़ा दै छियै। तऽ छोड़ू।